मनटिका लीजिए, लीजिए पायल लीजिए, पाउडर लीजिए, टिक्का लीजिए, आइए पायल लीजिए, टिकली सब लीजिए, पेरंगा लीजिए, लिपस्टिक लीजिए, आइए आइए, ए मलकाइन सब लीजिए, मल्हाना के सामान, आइए लेबै ये। देखियो, मनिहारी के सामान वाला वाला आयल है। के बात छै? के तऽ आइ हमरे माँ घुमै ले मनिहारी के सामान बेचे। हाँ, मोन भेला इएह गाँव में घुमि लू। की सब छै यौ? जे लेबै से छै, रंग बिरंग के सामान सब, एहे वाला तऽ नहि वाला सामान सब छै। हमरा उतारू। अहाँ के देख कऽ समझे में नहीं आबैत रहे, अहाँ यौ कहू कि ये कहू, अहाँ के मौगी कहू कि मर्दावा कहू, आ यौ की देखियौ। कहू अहाँ के? देखियौ केहन छै हार। हार तऽ केहन बड छै? नीक छै। के दियादनी? अहाँ वो सब हे छोड़ियौ ने, देखियौ ने, देखियौ। घर वाली वाला साया साड़ी ब्लाउज देखियौ पहिन के छै। गर्दन में पेन्हे वाला केहन छै एकदम। बड़ सुंदर छै। कहाँ हम जे पहिरबै तऽ बड़ नीक लगतै। ए ये खूब के हुरैन के तरह जैते लगबै एकदम। सही में देख ने दियादनी। बहुते सुंदर लगै ये। नीक लगै छै ना? हाँ। बड़ सुंदर सुंदर ये। आइयो, हाँ। एगो बात बताओ। कहू ने। अहाँ के घर में नींद नहीं होइत रहै यहाँ से भरि भरि दिन बौआइत रहै छियै? की नींद हेतै, पेटे लए तऽ एते मेहनत करै उठिए छी। तऽ, उठिए तऽ। कथी देखै छियै? गे कनिया वाला घघरी वाला पैंट पहिरने रहै गे। देखक देखक, ढली सबके हँसि रहल छै। हम पेटे छै अपना सुख दुआरे, आगा से हँसी लागि रहल आइयो, छै। ई पैंट पहिर के घुमै छी छड़ी तऽ वाला। अहाँ सबके देह किया जरैया ये? आइयो दियादनी, मोन हैत अहाँ वाला पहिरब तऽ अहाँके देह जरत? हम वाला साड़ी पहिरबै। तऽ ई की छियै? सहिए छियै कि की छियै? अहाँ मौगी छी कि मर्दावा छियै? हमरा हम छै मर्दावा छियै। हमरा तऽ नहि बुझाइ जे मर्दावा है। सही बात नहि देखा। यौ। लगै ते नहि ये। हमर स्टाइल छै ई सब। अच्छा। एहि पर बिक्री होइ छै बढ़िया। तऽ लोल में लिपस्टिक किया ने लगा ले छी तऽ बहु वाला? अहाँ तऽ नहि, हम ले गेलियै, एक बेर भूलि गेलियै हम। के तैया के तैया से मुर्गी जी का बजे मुर्गिया हवा हे गाय। देखिए, पैर में रंगे वाला छै एकदम। तऽ कनि अपने से रंग दिना हाथ में तऽ। यौ। ए, देखियौ। बड़ा नीक छै ई लिपस्टिक। लेबै लिपस्टिक? अहाँ लैके तऽ छलै मन यौ। यौ, हमरा हाँ। चेक करे के छै लिपस्टिक के। नहि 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 नहि, चेक करियौ, ई खराब भऽ जेतै। सील जखन तक टूटतै तखन तक कोइ नहि लेतै। से देखक देखक, सील नहि होइ छै एहिमे। देखक, अहाँके हम ठेल देब तऽ अहाँके भाई अथी लागैया। बेंग नहि कुदैत रहै है। ओ झल्ली सब नहि तने अहाँ केना कुदै छै, छल्ला बदल गेल ताके पर पड़ै छै से अथी होइ छै। यौ, अहाँ ओना किया कुदकै छी? अहाँ तऽ सामान कहबे करै छियै खरीदै छी। तेहने। जेहन छै तेहन कहबै ने। अहाँ सब खराब छी। जे बात छै, बड़ नीक नीक सामान है आ पैसा नहीं है हमरा हाथ पर, की करिए? एगो गोटा पातू ने। हाँ। हाँ। तो बात में लगा काल्हि हम बात में लगबै छी। आइयो। हाँ, कहू ने। ई सब दै छियै केना यौ? ये ने अलता। दै छियै, दै छियै ये केना? दियादी, एगो आँय? बात कहू? हाँ, की? आँय? कहू। ई अगर अहाँ देखे में बड़ा नीमन लगै छियै। ओहो तऽ हमरा नीक लागै छै ये। सच में? हमरा घरवला कहि दितियै तऽ एकदम आराम से अथी भऽ जेतै। अरे किया घरवला कहि देतै? अहाँ कोनो हमर घरवला हो जेबै? एक बेर घरेवला कहि देबै तऽ की भए जेतै? आ की घरवला? हाँ, आब ने भेलै यौ। हाँ, कहू ने। ई लिपस्टिक हम राखि लू? नहि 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 नहि, रखियौ नहि, रखियौ नहि ई सब। आ यहाँ के घर वाला कहली तऽ एतनो हक से गेला आ? अच्छा, शादिए कऽ लियौ ने तऽ। हाँ, तऽ आर कथी? आ? शादी के ऑफर दरा ला कर दिया। हाँ हाँ, जा जा जा, हमर मोबाइल मोबाइल बड नीक लागैया ये। यौ, आउ ने, अहाँके जरा एगो सेल्फी घिचबै छी, आउ ने। सेल्फी? हाँ। ए, अरे वाह। देखियौ। देखा, कते नीक लागै छै। आ, नीक लगै छै ने? हाँ। दादी। हाँ। अहाँ एको गो पसन्द कि ना? दूर जा, कहाँ पसंद पड़ै? पसन्द छै नहि भेल? नहि, एकोटा नहि। ए हे, ई सब देखियौ ने, कतऽ गेलै? और सामान सब सब तोड़ दै छै। देखियौ ई केहन सब छै। ओ एकदम कान में झुन झुन करैत रहतै। एकरा कह 30 रुपया देबै। ए केना 30 रुपया छै, 100 दाम छै। देख, 120 रुपया दाम छै। तोरा सबके लग पैसा नहीं है। 100 रुपया दऽ दियौ अहाँ। दूर जाओ, 100 रुपया में अति बेटा के सामान के लेतै? आँय, नहीं लेके हमरा लऽ जा अपन सामान। नहि लेके हाँ, जाय? नहीं नहीं, हम सब नहीं लेबै। नहीं, की करब लऽ के महंगा? तूरी की के करब? हमरा तऽ नहीं नीक लगे है के। हाँ। हम एनी ओनी के सामान नहीं लै छियै, हम तऽ ब्रांडेड तूरी के? सामान पेन्है छियै। ये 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 ये। आँय? एहिमे हमर सामान कमै छै। तऽ हम सब चोरनी अहाँके नजर अबै छी? गई मिया। हाँ। गई। अहाँ सब छलियै कि के छलै से कहू। आइयो अहाँके कथी लगै छै हम सब देब? हमर एहिमे सामान बहुत कमि रहल यऽ, दू चारि गो सेट कमि रहल यऽ हमरा। दैया के दैया। एगो चाप भऽ गेलै आ तकर बाद एगो गला वाला से भऽ गेलै। बाप रे बाप, जुलुम भऽ जेतै हमर पूंजी। हे, हमरा दूरा पर से उठि के चलि जाउ अहाँ। नहि तऽ हम गारि देब। हाँ, तऽ से दियौ कहि दै ने। छी, नहि तऽ दियौ। नहि तऽ एहन एहन गारि देब तऽ लास्ट मे कहबै हम लेलहुँ हँ। हम नहि नहि तऽ लेलहुँ कहबै। तऽ हमरा हम दऽ लेने दियौ। रहबै तब ने अहाँ दियौ। तऽ गारि दियै। दियौ। मौगी वाला तऽ जकरा बेटा लकवा दऽ लै, जकरा घुनो से फूटि जाय। लेने लेने तऽ हमही छियै, हमरे नहि कहीं लखवा धलियै। आय माय गे, ई मर्दबा एक नंबर के मौगिया हवा है, केना गारि दे है। ओकरा बेटा से के पिलुआ पड़ै जे चोरेने हमरा हटै से छै। पिलुआ फड़तै गई में गई गई। हां, कैसे के पिलुआ फड़तै? आय बक, हमरा कथिया से के फड़ो तऽ फड़ो, हमरा गौर गना भेल नै। ओकरा से के बेटा लकवा मारि दै। से के लकवा मारतै? केकरा लग रहबै हम? केकरा लग रहबै? अरे तुरी के चोरनिया छौ, हला ई चीज देखियौ देखियौ, हमरा सिखबै छै। हे, साड़ी छै। साड़ी छै नहि तऽ हाथ दऽ देब से कहि दै छी। नहि तऽ निकालै ले कहि दै छी हम, दूर में कराहू। नहि तऽ हम बेइज्जती कऽ देब। दूर में कराहू। निकालू, हैया देख लियौ, चाप नहि तऽ देखा रहल यऽ। कहाँ छै चाप? हैया छै, निकालियौ। कहाँ छै? साड़ी छै। फेर हमरा नहि सिखाउ। साड़ी छै। एमे डिजाइन छै। हाँ। डिजाइन लागल। अहाँ से बेसी हमरा आँखि देने छै यै। हमरा नहि सिखावे। कथी के हल्ला है कनिया पर? हमर सामान चोरी कऽ लेलकै आ तो कहै चोरिये नहि केने छै। हे देखी बौआ, ई चाप छै कि नहि छै? सामान चोरी के लिए? हाँ। बाप रे बाप, हे देखी, एहि सबमे चक चक करै छै, सामान सब चोरी नहि छै। देखी तऽ केहन लक्षण, अरे बाप रे, अब देखे में सुंदर आ कर नहीं छै बच्चा छुछुनर जते काम भाई, करै हम छै। के सामान चोरी करबै? हैं? ये सामान सामान दे पहिले। कहाँ छी लेने? अहूँ केना भगलियो? एक तऽ ई हमरा पर चोरी के इल्जाम लगाबैया। नहीं देबै तऽ हम देखियौ। बेइज्जती कऽ देब से कह दै छी। दोसर ठाम अहाँ बेचले हेबै, हुआं पर चोरी खुद हो गेलै। छै नहीं रहतै तो हम दंड भरबै, नहीं तऽ ई भरतै से कहू। देह में से नहीं निकले एकरा। अरे लेलिए हन तऽ दियौ ना। कहाँ लेलियै? ई कथी झलकै है कन? देखो, साड़ी छै। साड़ी छै। निकाल दियौ। साड़ी निकाल दियौ। हाँ। ई कथी है? देख, बाप रे बाप। कथी है? देख, एगो हैया छै, हैया तऽ निकालै ले जे सामान या से, नहीं तऽ बेइज्जती नहीं सुनू है। एहन काम किया करै छी अहाँ से कहू तऽ? अहाँ कथी के कमी देल है अहाँके? हाँ भाई, कथी के कथी के कमी? कथी के कमी छै? सब चीज के कमी छै। क्या चोरा चोरा जिंदगी काटै छै। छियौ तऽ। और यह सामान निकालू, नहीं तो निकाले ला कहै छी। बाप रे बाप, केहन केहन जगह रखनी या के नहीं कही, जुलुम कर रहल या जुलुम कर रहल ये। देख से बुझे नहीं। अरे बाप, एते चालू पुर्जा। बाप रे भाई, ना काका, कटवा देलकै, ना बाप रे कटवा देलकै। बाप। आ यहाँ इएह लक्षण हे है। हे। से कहियौ ना, इएह लक्षण है अहाँके? पहने ओने के शौक रहै तऽ कहि नहि सकै छियै। घर वाला के कहबै से नहीं है दै ले कि चोरबै वाला धंधा सीखने छी। और अहाँ की बाप घोक रे अथी बाप। घोक तानने कहै छी? छी और निकाले ला घोक सामान। डोले लोल बोरे है। अब हम नहीं छी लेने, अब ई लेने है। कहै छी निकाले ले ये। अहाँ तऽ और बाजै पनिया के बाजै छली, हम नहि चढ़ेने छी। अरे हम है। सुनली, हम तऽ अहाँ से बतियाइ छली ना उनी। हाँ हाँ, हमरा नहि सिखाओ, हमरा फोटो में अथी कर। लिपस्टिक चोरैली सेहो पता चलि गेलै जानु। बाप रे बाप, चोरनी सब एहन गाँव में देखलहुँ हन। कहै छी निकाले ले, आब सामान नहि लेने छियै? नहि, एके गो लिपस्टिक निमन लागल छलै। कहियो घर वाला शपथ। घर वाला सब पते एके गो लिपस्टिक ले रहलियै। अरे बाप, चोरनिया सब देखै में सुंदर। अयौ। हाँ। हिनका सबके तरफ से हम ही माफी मांगे छी, कान पकड़े छी। अरे की करिए, हम एते समझाबै छी तैयो नहि समझे एखन। एनाहिते मेला में गेलै तऽ मेला वाला के चोरा लेलकै चूड़ी। अरो तोरी के, एहने धंधा करै छै। एकरा सात दिन से कहियो सामानो नहीं लेबे, बज्जर खोज। अहाँ नहि लेब तऽ हमरा नहि दिक्कत। भाग ओए। बजर खोसा नहि तनी एगो लिपस्टिक ले ली। बाप रे बेजत बेजत बाप। खो दे। उठा ले बौआ रे। उठा। की बाप रे करबै? बाप। की करबै, माफी मांगे छी हम। नहि देल करू एकरा सबके पास में, रुकल करू। ओ एहने आब काम करू। अरे हम तऽ खुद परेशान छी, हम की करू हम? जते बिक्री नहि भेल तते जाउ। एहन नहि देखलू गाँव घरमे महिला सबके चोरी चोरा लेत आ तब कहत हम नहि चोरेलू हन। आ देखलू तब ने, नहि देखतू तुरबै के लैए के पार भऽ जेतै 1000 के सामान। जते ने कमेतू रे तते लॉसेमे हम जीतू। एहन हम देखलू हन। बाप रे बाप, गाँवके गाँवके महिला सबके लिखनाइ ज्ञान वाला सिखबै तब ने घरवला सब आ सिखबै छै चोरी धंधा करे वाला। पाइ बचबै लए कमसँ कम पाइ नहि लागे श्रृंगार पेटारमे। मंगनी आबि रहल छै तऽ नहि तऽ चोरा चोरा चाही हम जिंदगी काटि लियौ। चोर कहियो ने कहियो पकड़ाइए जाइ छै। चोर कते देर छुपल रहै छै। बाप रे बाप, आ कोन जतरा बनि के आयल से लैके हर जगह हमरा उछलने देलक। हँ।